जवान भऽ गेल छै। ले धर धर स्कूल। नहीं जाओ, हमरा तो हम नहीं जाओ, जाओ नहीं जाओ, हम जाओ नहीं जाओ, हम नहीं। रे बेटा चल ना, जो पढ़बे लिखबे तो बड़का आदमी बने है। हम नहीं जाबो तो हम कथी कहै छौ से बात मानै छियै? हम उतने तोहर बात मानबो नहीं जाबो हम। रे जो तू नहीं कथी जाबो, कहै छै? नहीं आ बेटा सब चीज कह देबू, ये मरला ना। नहीं जाबो। देखी बाप होतो तो बड़ मार मारतो। आई रे अखन उमेर हो तोहर उ सब पोकर के आ सम्हारबो करतो तोरा एतने टाके छै अखन रे। नहीं हम जाबो, जो जो तो नहीं। आ एते जिद नहीं कर छड़ा, बाप होतो तो बड़ मार मारतो तोरा। आई रे तोरा सम्हारतो जेते जिद करै छै एक बिता के नहीं छै जाबो, नहीं नहीं जाबो। हम कहिया नहीं सम्हारतै, हम तो ओकरा दौले आबै। बर्बाद बड़का बड़का बजै छै रे हमर। नहीं पहनबै। ला, ना, हम नहीं जाबो। चिंता नहीं होई जाबो, छै। नहीं नहीं जा रे ले ना बेटा। हम नहीं। आई रे बा हे अभी तक नहीं तू स्कूल गेलिया। नहीं जाबो। बाप मर तू पितो तो आ हमरो मार खेबै जो ना। मारते तो मारते, हम नहीं जाबो। रे कदी मारती जे मारती रे। वो हने को अहाँ चुप ड्रेस रे ड्रेस पहन जो स्कूल जो। नहीं। कथी नहीं। रे जा ये कैला ड्रेस पहनबे कि ना? आ बैग किन देबो? बैग रे सा रे छे बहादुर के बच्चा आ चढ़बे बैग पर सार तोरा चौकी पर चढ़ी न होबै छौ आ चढ़बे तू बैग पर। धिया पुता है वो हने जी। होय है। पहनबे कि ना पहनबे तू रे? पीर ना छोड़ा। देख के झापड़ दे मारबू ना मोटरसाइकिल मोटरसाइकिल चढ़ैया। कैला हा धिया पुता के ओना डांटे छियै। धिया पुता हो यहने चढ़ो ना सिक्का पर, एक दिन तोरा हमर बाप न बन के देखा देलक त फेर कथी ला। जो हम नहीं जाबो। अरे देखबे तो कथी पर जो कथी बजले तू रे? आय ससुरा नहीं तो सीधे जो है चीरा दियो नहीं देखी देखी। चीरा दियो नहीं जाबे। सुन बेटा दोसर के बाप नहीं लागी हम सीधा कुल्हाड़ जाके हाँ। चल तू। हम पठाबै छी कि ना? देख बेटा बड़ मेल मार तू घरे रहबे तो तू पढ़ चल जो आ पढ़ के ना तोरा कीन देबो। किन देबो? किन कीन देबो। मरते मारते कथी कहै छै अहाँ धिया पुता के तऽ ओने उड़पेटित रहै छी जब भी तब। चुपचाप कनबे रे कनबे रे। नहीं नहीं। नहीं कनी है जा ही तो ले दे दे सब दे जा आ गया कोन बाप घर से कीन देबी आ फुसकी जे करै छी आय अब बेच जे छोरा के जे सिक्का पे जे चढ़ाबै छी नाना घर से ओकरा सब तू पूरा करबी गे। कोनो हमरा लग पैसा कौड़ी नहीं है, हमर बेटा जीप कथी तऽ जीप कीन देबी ओ तऽ ये आजकल। हां तोहर बेटा के तू बियाहले मौकी कीन देबे तभी बियाहले मौकी कीन दियाई। तऽ धनिक मन धनिक मनी के लोभ दै छी तू ये धनिक मनी के लोभ दे के तो छोरा के तू सिक्का पर चढ़ाने छी। एगो बेटा है तऽ ओहो से गेलै। तोरे होइए के बेटा औरो कोई के गाँव में बेटा है से कते मनली चलली ते उचरा भेलै अब ओहू लागि एकरा छाती पटैये। कह दे छी मौकी संभाल जो और छोरा के संभाल देही सबे धनिक मनी के गर्भ हम निकाल देबू एके हुक में। आ सुन अभी छु छोरा पढ़ के ते देख छु कोन बाप घर से कीन दे छी ते चढ़ाने छी आ सिखाबै छी से। गै लवली रुक रुक हमहूँ सब आबै छी। कथी भेल? कहलियौ के कते दूर जेबही चलते बैस ने रह साइकिल पर चल अपना सब चलै छी। नहीं हम बैस ना। चल जेबै, हमर सब दिन के बानी लागल, जो तू सब। नहीं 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 चल ना बैस ना बैठ चल जइयो। कते जेबे चलते हाँ चल। उतर साइकिल पर से या ता गाड़ी औकात छौ क्या साइकिल पर बैठे के? देखियौ तनका प्यार से कहि की देलियै गे चटे चलि एलै बैसै ला। ओ तूहो सब कहली बैठ रहल त हम त चलि जेती। कहबो त कथी कन्हे पर चढ़ि जेबे तनका कहि देलियौ कथी त बैसैये ला चलि एलै। आइ गे तू सोचि के ना ले ले, साइकिल में तोरा भिड़े के औकात नहीं छौ, आइला साइकिल पर बैठे ला। अपन औकात में रह की गरीब छा गरीब जका रह। तो हम तो जाइ छी तू सब झूठे के कला हमरा रोक लेली। चुप जबान ला रे भी। चल ना कथी गरीब जरे मुंह लगाबै छै ग। हाँ हाँ चल चल चल, चल चल। बेकार में बेइज्जतियो होइ छै चल। जेना बुझाइ ई सब को हम कथी कऽ देलियै, अपने कहलकै बैठ रह, बैठे गेली तऽ बेइज्जती कऽ के चलि गेलै। गरीब छै तऽ एते हेपतै। आचो नहि लगे छोरी के लेटो भऽ जेतै पढ़ै लए जाइके। कन्या। हाँ बाबू। खाना नहीं बन लगा? चढ़ेना छियै खाना। आ की सब बनबै छै खाना में? बाबू किछो कहाँ छलै, उहे कनिये चाउर छलै तऽ खिचड़ी बड़का दै छियै। आ कन्या कते दिन से नीक खाय के मन करी। लेकिन तू की करबह, एहिमे तोहर थोड़ी ने गलती छै। उहे बात घरमे छै जहाँ ने। रहतै सेहा ने बनेबह। बाबू की करथिन, खायके तऽ सबके मन होए ने, छोड़ियो कहैत रहै छै नीक निकुत बनाउ, लेकिन बाबू ई चिन्ता नहि करू, हम कतहु कामके जोगाड़ लगबै छियै, कुछ काम हेतै ने तऽ काल्हि हम तरकारी लऽ अयबै। ठीक छै कनिया, जे छै से बनाब। आ दैया पढ़ऽ गेलक कि नहि? नहि, हैया बनबै छियै ने तऽ खा के तब जेतै बाबू। ए ए ठीके छै कनिया, ठीके छै। भइए गेलै आब एकदम। लवली, लवली, एना ने भऽ गेलै। आई गई तू, स्कूल ड्रेस नहीं लगेला, लेट होतो, जो ना जल्दी लगा लेना। हम नहीं जेबो स्कूल तिस्कूल। कैला नहि जेबा से? आ की भेलौ तोरा से? आगे तू ई कथी बजै छै? आँय, एते दिन से तऽ तू नहि एना करै छला, नहि पढ़बो कहि के। हाँ तो हमरा साइकिल कीन देबे तऽ हम पढ़ऽ जेबो, नहि तऽ नहि जेबो, हम घरे में रहबै, जो बकरी चराबे। साइकिल आइ गे दैया, साइकिल कीनऽ के जे बात कहै छै तू, से अपना सबके तऽ दू छाक टारै लए धौ धौ समस्या छै, से तू नहि देखै छिही? आइ गे तू केना बजै छ? आँय, बाप रहितियो तऽ बुझलियै जे कमाबै वाला छै तऽ तू जे कहितऽ से हम कीन दैतियो, कतऽसँ कीन दियौ? हमरा कतऽ से कीन दे, लेकिन साइकिल कीन दे। सब जाय साइकिल पर, ऊपर से हमरा फटकारैत रहे सबे। आब हमरा बुझाइया तोहर शौक पूरा करे खातिर हमरा खून बेचऽ पड़तै, तहन ने शौक पूरा करबो तोहर हम। गे, दोसर के बात कथी लए सुनै छ? अपन की हालात है से तू नहि बुझै छी, तू बच्चा छ। आँय गे बेटी सुन, ई जिद तोहर पूरा नहीं होतो, तू जो स्कूल ड्रेस लगा आ स्कूल जइया, बनि गेलै खिचड़ी। हम नहीं जेबो तऽ नहीं जेबो, हमरा साइकिल कीन देबे तऽ जेबो, नहीं तऽ नहीं जेबो, जो। बाबू कथी करिए आब, एक छान खाइ लए सोचऽ पड़े। की कहिए कनिया, एकरा से कते आश रहे, बेटा तऽ चले गेल, लेकिन कहलियै एकरा पढ़ा लिखा कऽ बढ़िआँ आदमी बनायब तऽ एकरासँ हर अपेक्षा इच्छा पूरा हैत, लेकिन इहो बात बुझैवला नहि छै कनिया। बाबू कथी करथिन, हम कथी कहै छियै, आब छोरी जिद कऽ लेने, हम की कहै छियै, ऋण कर्जा उठा लो तऽ ककरो से फरिया देबै रस रस आ कीन दै छियै साइकिल। कम रकममे साइकिल होइ छै 8-10 हजार रुपैआ, कतऽसँ लेबह? अपना सनर गरीबके के ओ 10,000 रुपैआ कर्जा देता? बाबू एकटा आशो तऽ एकरे पर छै ने, आ कहू तऽ एकटा साइकिल चलतै जेकर पढ़ाइ छूटि जेतै तऽ सब दिन तऽ इएह गरीबी जिंदगी रहतै। बात तऽ ओहो ठीके छै कनिया। अच्छा ठीक छै, कोनो साहु महाजन के हम देखै छियै आ बन्दोबस्त करै छियै, आब देख मजदूरिये करि कऽ ओकर सधा देबै। हेतै। ठीक छै, ताले हम ओकरा खिया कऽ पठबै छियै, ओकरा कहै छियै साइकिल कीन देबै कहि के। होतै कनिया, होतै। होतै बाबू, जाउ ने बाबू, देखथिन ने ककरो लए कोइ दऽ देतै ने कोनो महाजन। होतै कनिया, हम देखै छियै कोनो साहु महाजन लए जाइ छियै बन्दोबस्त। होतै होतै। लवली, लवली गैया ना, सुन ना। आ तोरे ले लियो बौआ, कनी काम छाल ग। ए, हमरा से? ए, हाँ। ए, अच्छा काका, तो बैठा ना, बैठा। अच्छा, अरे बौआ, किछु पैसा के काम छाल। ए, पैसा के काम हो? ए तो ला ना 50 रुपया। बौआ, बौआ। हाँ। 50 रुपया नहि, कनी सुन ना, आ हमर पोती जे छै से साइकिल किनै लए एकदम पूरे मुँह कान फुलेने छै, बुझलह? तऽ 8-10 हजार रुपया कर्जा देतै बौआ। है, उठा दे, हम उठा, है मार दे, उठा ना हो। ए बौआ, एना कैला करे? तू गलत जगह कैला आयला, तोरा मंदिर में जाए के चाही, भीख वही मिली है, घर में नहीं मिली है। अरे आस लगेलियो बौआ, कैला एते बेजत बात करे छै? आस लगे तू हमरा आयला है? तोरा ह कथी हो जे 8-10 हजार रुपया दियो? आ कहीं जे हम दैया देलियो तो देबो कोन बाव घर से, कोन बपौटी बेच के देबो? रे बौआ, दोसर में काम धंधा क के कोनो धरानी तोहर सधा देबो बौआ। हो, कई दिन तू काम करे में सकबो? कई दिन के जिंदगी हो? आय, दुइयो चार घंटा तू जीवा काम करबा ता? रे बौआ, कम से कम विश्वास तो कर। हो विश्वास ओकरा संपत्ति रह जाए तोरा तो घर हेबे नहीं करो। एके गो घर में सब कोई के दाह संस्कार होय छौ तो तू कतऽ से सदेबा? निकला अपना दूरा पर से। ठीक छै। हाँ, जा ना जा, पैसा लेबै अबैया। रुको तऽ काका। ई एहन आदमी सब आय 8-10 हजार रुपया मांगे छै, सधाती कोन बाप घर से? काका की करती 8-10 हजार रुपया लके? ए, कनिया, ओ अपन लवली नहि छ? हाँ। तोरा स्कूल जाइ छै तऽ ओकर साथी सब कहाँ ने ओकरा बड रहै छै हेफैत, तऽ वएह दुआरे मुँह कान फुलेने छै। 2 दिन से खेबो नहि करै छै। कहै छै साइकिल कीन देबऽ तबे हम पढ़ऽ जायब। हो, सबसे पहले तो तोरा सबके पढ़ाबे के औकात न हो आ जे जे कहै छो से से। सुन। कथी? पागल छी अहाँ? ये धिया पुता ही सबके शौक रही ना, गरीब आ धनिक के शौक नहीं रही है। हम बुझै छी सिर्फ शौक रहै छै तऽ धनिक के, ओ शौक धनिक पूरा कऽ सकैए, एकरा सब जकाँ गरीब नहि। सुनू, नहीं सधाब सकती ना पैसा, तो कामे उमे करवा लेबै। कामे करवा के? जरूरी पड़ी तो देखते रहे छी, जौनो सब नहीं भेटी है। सुनो तो काका, इनका हम 10,000 रुपया अखन दै छियै आ नहीं सधाब सकती ना तऽ कामे उमे कर देती तऽ भऽ जतै। देखा कन्या, हमरा सब गरीब छी लेकिन बेईमान ने। नहीं, नहीं, काका। पैसा पचेबो ने। हौ, जे हेतै काका। से कऽ तोहर कर्जा सधा। हौ सुना, हम बेईमान नहीं कहलियो, लेकिन हमरो चिन्हला, हम ओहि गाँव में घर छी। यदि जे नहीं देवे सकबा तऽ हमहूँ जे है से चमड़ी के भीतरी के दमड़ी निकाले वाला इंसान छियै। बाप रे। हाँ, उ तऽ एकरे बात पर जे है से हम कनिका अथी तू देही ना तऽ जो ना, जा जा दे भीतरी में। अब तू जा ओहि गेट से भीतरी में, ओहि अंगना में जा।